ये एगो बात कहू? कहू ना। देखै छी कते गर्मी है यहाँ, आ बाबूजी रहै छथिन ओतऽ पर सुतल, हम ने घर में गर्मी से आकुल बाकुल होइत रहै छी। केना हम सुतू बाहरा में निकल के, आइ देह पर साड़ी उड़ी केना हटाउ? आ बाबू रहै छथिन ओतऽ पर, हमरा लाज लगैत रहैया। की कए देता? कहै ने बाबू के तले उहे दूरा पर सुती के रहे। अच्छा ठीक है, जब एहन बात है तो बाबू के बात आवे दियो, हम बात करै छी। सही बात है, गर्मी के मौसम है, यहाँ कनिया मनिया रहै छी, घर में बैसबै तऽ अहाँके तब जे है देह घूमै जाइत होत। घुमै जाय कथी, लाइन कटि जाइ है तऽ देख छियै कतहु हवा जाइ छै ने। आ बाबू रहे भरि दिन चौकी पर ओगर ने दूरी छेकने। ठीक है, तऽ आबै दियो। बौआ, बौआ। हाँ बाबू। चौकी के तऽ छकने है। कहलियौ बौआ, खाना बनि गेलौ? बाबू। बनि गेला तऽ दे, हमहूँ खाइए लै छी। कहलियै की? की कहै छ? लाबा। गर्मी के मौसम तो जानते तऽ कते जे है हार्ड है क, जेना बुझाय कि लू बरसै है। ताहि दुआरे हमरा कनिया के घर में बैसल बैसल रहे ना जे मन जे उजबुजा जाइ है, देह गुमैस जाइ है, तऽ बेचारी के मन होइ है कि जे अंगना घर आयल फैल रहत ना तऽ कनि घुमि फिर कऽ उठब बैठब टहलब बुलब। ताहि दुआरे जे है। तऽ बौआ, हम कोनो मना केने छियौ टहलै बुलै लए? आँय, अङ्गना घरमे तऽ टहलै बुलै के नहि छै अपन। हम तोरा कनियाके तऽ रोकि तऽ नहि देलियौ, से कहलियौ नहि अहाँ अङ्गना घरमे। कहैके अङ्गना मतलब तू बाहर नहि बुझल हँ? की कहै छै? तू तऽ देहरी छेकने रहै छह, ताहि दुआरे बेचारी के निकलनाइ मुश्किल भऽ जाइ है। ताहि दुआरे आइ से तू ओहि चौकी पर नहि सुतबह। बुझा। तू जाकऽ बथानी में जाकऽ सुतह। ई की बात बाजि रहल छै बौआ? आँय, ई कोन बात बाजि रहल छै? आँय रौ, अपन घर द्वार छोड़ि के ओहि बथानीमे जायब सुतै लए, जे बथानीमे दुनिया भरिके मच्छर लुधकै छै, डौस काटैत रहै छै, ओहि बथानमे रहू? आँय, नौ मनके गोबर सब रहै छै, गोत गोबर सब रहै छै, ओहिमे हम जाकऽ हम सुती? तिया कतऽ नीक लागतौ मांगा तोरा? कहाँ रहे बथन्ना पर? किया तऽ तू रही होते पर। आँय रौ, माल जाल माल जाल भेलै माल जाल। आँय, हम तऽ एक इंसान भेलो रौ। माल जाल वाला बाबा जे हमरा में ताकै छै, हमहूँ माले जाल भेलहुँ जे एहन बात बाजै छै? जे बात करे वएह बात कयल कर। आइ से तू एहि चौकी पर नहि सुतबह, जाके बथानी पर सुत। आ रहलै खाना के बात तऽ चौक पर चलि जइह, बंठा के दोकान में जे है समोसा कीन के तू खायल करिह। अहि रौ। हाँ। इएह दुआरे तोरा जन्मेलियौ। अगर हम जे जानितहुँ एहन कसैया हमर बेटा भऽ जायत, तहन तऽ सोरिये घरमे नून चटा कऽ मारि दैतियौ। अहिरो, एक माय बाप 10 गो बाल बच्चाके परवस्ती कऽ दै है, आँय, 10 गो बाल बच्चाके पोसि पालि लै, आ 10 गो बाल बच्चा बुते एगो माय बाप नहि पोसल पार लगता है? आँय, केहन बात बाजै छै? अरे ओ अपन घर दुआर छोड़ि के हम दोसर ठाम खाना खेब होटल सबमे? आँय, हम बथानी में जाके सुतब अपन घर द्वार छोड़ के? तऽ खाना के बनेता? हमर कनिया? आँय, हमर कनिया खाना पीना नहि बना सकै है। परसुए खिना हमर कनिया के जे चक्कर आबि गेल रहै, तराय भटका अंगना के अंगना बीचे में खसि पड़लै का। तें दुआरे डॉक्टर मना केने है जे चूल्हा लग नहि बैठे ला, बुझल? हाँ, तें दुआरे खाना पीना नहि बनता, जाके चौक पर समोसा खा लीह। ठीक छै। हटाउ ई बौआ। सब। ठीक छौ, तोरा सबके जे होइ हो से कर। तोरा इएह मन छौ कि बाप घर से बेघर भऽ जाय, इएह ने छौ मन? आय, ठीक छौ। और जते तू केलक हमरा ओ तू तोर कर्तव्य छल उ, आ ओहि बात के नहि घोसक, ओ आब बात खत्म भऽ गेलै। सही जा। बात कहले बेटा। दुनिया देख। जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जाइ नहि। ठीक छै, तोरा सबके इएह करनामा हो गेल। बाप चलि जाइ कतहु, अपन बिलटि जाइ तऽ बिलटि जाइ, ओहिसँ कोनो मतलब नहि हो। नहि जाइ छी, तू दुनू प्राणी रह घरमे, हम जाइ छी। हमरा जतऽ मन हैत ततऽ अपन अपन जिंदगी काटि लेब। जाइ छी। आब जे है फ्री फोन भऽ गेली अहाँ। आब अहाँके मन होतै तऽ घरमे सुतू, दुहारि पर सुतू, अंगनामे टहलू टहलू ये बुलू। एगो बात कहू, आब तऽ बाबूजी घरे नहि रहते की? तें ने अहाँ कहै छी। कपड़ा सब खोलि लिअ, कच्छे पहिर लिअ ने, कते अच्छा रहतै। ओ सन सन हवा लगत। आब एते बेफर्दा हम भऽ जाउ? ठीक छी हम लुंगी में। अरे ठीक। नहि ठीक छियै, कते गर्मी आब पड़े अहूँ के है। सुते के मन करा, सुतो रह चौकी पर। ठीक छै। चुनालाल दोस्त, मनुएल छी किया यौ? आँय, की बताबू मित्र, की बताबू? आइयो जिंदगी भरि कमा खटा के केकरा देलियै? से तऽ बेटे पुतोह के देलियै। बेटे पुतोह के देलियै, आ से बेटा पुतोह घर से बाहर कऽ देतै। आय आय सब कहियो तऽ ई उचित बनै छै? जे सोचै छियै एखुनका युगमे से नहि सेवा करब। यौ भाई, की बताबू, घर गेलहुँ थाकल मारल, कहलहुँ की खाना पीना बनल हेतै तऽ खाय लए देत हमरा। देखलियै हमर बेटा खा रहल छै, आ हम मंगलियै से हमरा खानाके बदला की कहै, तू अपन बोरिया बिस्तर बाना आ चलि जा, बथानीमे रहिह। हमरा बहूके बड़ा दिक्कत होइया एहि आङनमे, तू छेकने रहै छ चौकीके, हमर बहू खुलि के नहि आङनमे आबि आबि पाबैया। अहेँ सब कहियौ तऽ। दोस अयो बुढ़बा एते अथी भऽ गेलै, कहियौ ने। ओकरा एक लेखे दिक्कत होइ छलै घुमैमे, घरमे कते देर रहतै? ओनेतै कि नहि ओनेतै? अयो तऽ मना केलियै हम, कहियो मना केलियै। तऽ अहाँके सामनेमे केना ई औतै घुमै लए, केना अयो औतै? चौबीसो घंटा तऽ हम नहि रहै छियै कन घर पर। हँ, भरि दिन तऽ चौके चौराहा आए न कि ओकरे दरवाजा पर बैठल रहै छी। एगो रातिके सुतनाइ यऽ, आ से सुतै खातिर हमरा बेटा कहतै तू घरसँ बाहर भऽ जा। आँय, की करबै सरकार? हँ, समये सएह छै। हँ, ई होइ छै मगर नहि करबाक चाही, आ से करि रहल छै। की कहै छी? आब कहू, हम कतहु भऽ के रहलहुँ? आँय, बूढ़मे हम कतऽ जाउ आब बौआइ लए? आँय, कहू तऽ। से की बाजै छी दोस्त? हमरे एतऽ चलू ने, रहि जायब, ओहि लए की छै? अहाँ ओतऽ हम केना जाउ? सब चीज केना खाइ जाउ? पियै लए यौ। गाँव समाजके लोक सब जानतै तऽ की कहतै? चूना लालके देखब, बेटा पुतहु हवे घरसँ बाहर कऽ देलकै, हवे झूना लाल भाय लग ओतऽ जाकऽ गरोसिया खटने छै। अहाँके बेटा पुतहु की कहत? आँय, बेटा पुतोह भगा देलक तऽ कते दिन एना रहबै रोड पेरा, से कहू? आँय, करबै? नहि हमरा एतऽ रहबै, नहि कतौ। कनैतो के जियै छी, हैत एक दिन जाके आत्महत्या कऽ ले, मरि ई जायब। की बाजै छियै? की करब तऽ? ई सब बहुत खराब बात बाजै छियै। एहिसँ नीक हैत अहाँ अपना बेटीके फोन कऽ दियौ। बेटीके? हँ। सही बात कहलियै झुनालाल भाई। बेटियो तो तक जा सकै छी ने यौ। सही बात कहलियै। हम अखन के अखन अपना बेटीके फोन करै छी, कियाकि ओहो तऽ एक संतान यऽ। हँ, हँ, हँ। ओकरा कहबै तऽ हमर बेटी जरूर हमर भार उठा लेतै, हमर भार जरूर उठा लेतै। बेटा पुतोहके नहि भऽ गेल यऽ, हम ओकरा बेटा लिए पुतोहके भार लेके दुश्मन भऽ गेलियै तऽ बेटी छै ने यौ। अखन तऽ फोन कऽ कऽ हम कहै छियै सबटा दुखनामा, सबटा दुखनामा कहै छियै। हेलो। हेलो बाबू। दाइ गे। हम गोर लगै छी बाबू, केना छा? केना रहबो दाइ, केना रहबो? बाबू, आब तऽ हम बुझायो नहि बेसी दिन जीबो आब। एना किया बजै छै? की भेल हौ? की भेलो? तोरा जते जल्दी हो ओते जल्दी तू आबि के बाप के मुंह देख ले। बाबू, तू कोने किया छह? केना नहि कानियो? तोहर भाई भौजाई जब घर से बाहर कऽ दे तऽ कानू नहि तऽ की करू? भैया भौजी घर से बाहर कऽ देलकौ? हाँ। ई तू की कहै छह? सही बात कहै छौ। बाबू, तू अखन तू कतऽ छह? की कहै छै, आयल छियो जरलाई काकी के घर के आगे बैठल छी बाहर में। हे भगवान! बाबू, तू फोन रख, तू फोन रख, अखन के अखन हम अबै छियौ। ठीक छै दया, सबटा बात कहबो, तू आ। ठीक छै। आबैये। चलू, बढ़िआँ बात यऽ। आबैये, आ तकर बाद हम सबटा बेटीके बात कहबै आ कहबै हमरा लऽ चल तू अपने सासुर, ओतहि रहब अपन तब जिंदगी। अहाँके बेटाके तब पता चलत। अरे गरमी के दिन छै, लगै छी नमकीन। गरमी के दिन छै, लगै छी नमकीन। के तबला बजाबै छी हम तक धीन धीन, के तबला बजाबै छी हम तक धीन धीन। आइये कते नीक लगै छै। अपना दुनू गोटा अंगना में कते हंसै छी बजै छी कते नीक लगै छै आ बाबूजी जे रहै छलै तऽ हमेशा मुँह झापने झापने हमरा तऽ प्राण निकलैत रहै तें छल। दुआरे ने बुढ़बा के बथानी पर भेज देलियै आय ताकि हमरा दुनू प्राणी में हाँ ही करे में कोनो तरह के दिक्कत नहीं हुए। हाँ इएह बात ठीक छै आ ने बाबू रहै छलै बहुत दिक्कत होइ छलियै। तें दुआरे रास्ता खत्म साफ कऽ देलियै जे अपना सब दुनू के बीच में कोई तेसर आदमी नहीं आबे। चलू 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 आराम करै छी। हे हो बाबू कहता अपन घर द्वार छोड़ के दूसरा के दूरा दरवाजा पर छा केहन लगे हे। हाँ आय ऐसा नहीं तू हमरा घरे चल आबता, चल आबता हमरा घरे। कैला झूठे के ओकरा और के पीछे पड़ल छा। आ वेहा तोहर संतान हम नहीं छिया, अपने कह नहीं छी हम तोहर संतान। कह झूठा लगा कह हम नहीं छी बेटी, हमरा घर नहीं रह सके है। रहि तो सकै छी दाइ, तोरा अतऽ में आ अतऽ में अंतर कते छै। हे भगवान। देखी बेटी, हम एहि दुआरे तोरा लग नहि गेलहुँ आ नहि तोरा कहै लए चाहै छलहुँ कोनो बात। कहै नहि छै घर के घटी पर घर हँसी से वाला पैर भऽ जायत। आइ तोहरे गाँव जाकऽ हम रहि जैतहुँ तऽ गाँव घरके लोक सब की कहितै, देखक बेटा पुतोह मारि पीट के भगा देलकै, बेटी ओतऽ हमे जाकऽ बसै। तोरो सासुर के लोग सब की कहत? ओ लोग के ताना वाना के चलते घुट घुट के जीवा घुट घुट के आय हमरा सब के नीक लागत। कहाँ कहता की कहै छै जै बेटा ले जै पुतोह ले जिंदगी भरि कमा खटा के अरजलहुँ आ उ बेटा पुतोह घर से बेघर कऽ देलक। हाय हो, हमरा तऽ ई समझ में नहीं आबे कि भैया के अचानक भऽ की गेलै, कोन भूत माथा में घुस गेलै जे तो अचानक घर से निकाल देलक। हौ दाइ कनी कते नीक रहै छलै हौ काका। दाइ कनी बढ़िया जे तोरा समझा दिए तब पता सही बात चलतै। कहै छ बाबू के लोकन जे पहिले देखै छी बात के ई दुनू आना किया करै दुनू हाँ, प्राणी। हाँ, हाँ। कैला हमर बाबू के दुख रहे आय कथी है बूढ़ बिरदा बड़ अथी भऽ गेलै ओकरा घर से बूढ़ निकाल के देतै जते कहाँ सेवा जेतै? करै छै कते फल होइ छै की नहि होइ छै एते गो जवान पोस पाल के जवान केलकै शादी बियाह केलकै तऽ बाबे से बाबे के घर से निकाल देतै। बाबू तू काना नहीं उठ चला घर चला घर देखै छी भैया भौजी आखिर एना किया केलकै पूछै छी हम। आ नहीं हौ नहीं नहीं रख तऽ हम रखबो हौ तोहर बेटी जिंदा ह जिंदा अखन तोहर बेटी तोरा दुख नहीं होय देबो। दाइ ई तऽ झूना लाल भाई कहलक से बेटी के फोन कऽ के कहब। आइ हो कोनो बात हो तऽ हमरा फोन किया नहीं करछौ? देखै छै काका कोनो बात हो तऽ अंदर अंदर घुसतै इएह तऽ हमरा इएह नहि फोन कमी करतौ। छै सब बात बजतै तब ने कतौ हल होइ छै। हाँ कोई बात नहीं जाइ छियै देखै छियै घरे की केना केना की की करै ई सब जाइ छी चलो जा काका घर तोहूँ। हे भगवान अखुनका केहन समय भऽ गेलै से बेटा पुतोह मिल के बाप के भगा दै छै से मगर हवा के नहीं चाही आ से कहि रहल छी। एगो एगो लोक रहै है से चाहैत रहे कि हमरा घर में बूढ़ बिरदा रहे ताकि दूर अंगना के खाली नहीं लगे कखनो, लेकिन हमर भैया भौजी केहन भऽ गेलै आब ने कनी चलि लिअ थूक दै छी अखन पे हम। भौजी देख देखिए केना गे गे दैया गे गे केहन बेशरम सब है ये भौजी। इएह भैया? दुआरे हमरा घर सब बेघर हो भैया जे बुढ़बा अंगना से निकलल रहते तऽ हम कम से कम आजादी हो उठा ना आय अते नींद लागल ह। ओ बहिन ककरी तू एला आ बुझक राति में एलियन की बात? कहली जाइ छियै भैया भौजी के याद एलै हम बाबू के याद एलै कनी मिलाबै छियै देखै छियै हमरा कते मानदान करे है भैया। जा ताहि जा तऽ दुआरे। दिन देखार नहि आबिते कह आ फोन कऽ के आबिते। किया? अखन तऽ खाना पीना जे ज्यादा नहि बनलै हन का। तऽ किया हमर घर नहि है हम नहि आबि सकै छियै? अरे हमर जखन मन तखन आबि सकै छियै। बैठू बैठू। किया कि हमर बाबू के घर तऽ हमरो घर ने तऽ भेल। आबे के समय होइ है ना आँय। ये भौजी ई कुर्सी के का देलियै या? ई कुर्सी बैठला देलियै हम। हमरा बैठला? हाँ। ओ, चुल्लू भर पानी में जाके डूब मरुआ हमर बाप के देखे भाल ने हमरा बैठला कुर्सी दै छियै फेंको ई कुर्सी के उम्हर फेंको। जा जा हाँ? केना तू के बजी के एना के बजी? हो तू तो चुप पे रह एक नंबर के मोगिया अच्छा बम बहु के अथी साड़ी के तर में घुस कर आए वाला अरे। मोगिया अच्छा मोगिया आ हो बाप के बात पे तोहर बाप के घर से निकाल देला। अब तो रात ब्रीज के कते कते देते हां? आइए घर में से कते निकाल देते के बाबू? फेंक देती। आँ? पहले तो दूरा पर जाकर सुतेला। ओ। घर में रहते बेटी गर्मी पुतोह के घर में मौसम सुतेला। है हमरा कन्या के अंगना घर में रहे में दिक्कत होय छल ओ। बेचारी भरि भरि दिन अंग घर में पचल रहे छले। आ। क्या तो करे बाबू तू बथानी पर चल जा। अभी कोई इएह बात कही नहीं। तऽ बथानी पर ओहि बथान में 9 मोट के गोबर गोत सब रहे छै। अच्छा बाबू। खौता के कहू तऽ मच्छर लूट के कोई बात नहीं। ओहि में रहू। आखिर माल जाल हाँ। रहे कि नहीं रहे है? सुना हाँ? सुना तो हमर बात अगर तोरा बहू के अतबे गर्मी लगे हो त तू बहू के लके चल बथानी पर सुतिया। है। जा बिना खैले पीले आय कोई बात नहीं तू रह तू अपन बहुए के धक रह बाबू हो बुझे कि तोर बेटा तोरा मरे गेल मरे गेल हाँ, नहीं सारा जा, क्या जा। कहियो नहीं सारा क्या अरे हम छियो ना जिंदा हां हम बुझे हमर ससुर मर गेलै ले जाओ अच्छा जाओ कोई बात नहीं हाँ, जाओ जे तोरा तू की कहला चाहै छी का आय हम तोरा कुछो नहीं कहे जाय छियो अरे पंचायती जे कहे के है अपना घर के पंचायती नहीं समरा हमरा घर में ले पंचायती अहाँ तो चुप रहू अगर अहाँ जे नीक रहती ना तो अते रात के हमरा हमर सासुर से नैहर नहीं आबऽ पड़ते अपन अरे, बाबूला अपना काम से आयल है होते बुढ़वा रख रहे वृद्धा पेंशन वाला पैसा तो मंगा ले कत अपन फिर तहिया ले चल जा हमर सियाने कमाई है हमर सियाने के हम भिखारी के घर में जे अहाँ के पैसा ले लइए हम अपन बाबू के पैसा ले लेबै ये जहाँ से होते 1500 दऽ देबै कि ला बाबू हाँ, हाँ, हाँ। चाय पान पीहा खैहा पीहा कर रखलिए पैसा अहाँ देवे अइलिए जे गतनो तू टाइ टाइ बदबी ना त एहि घरारी में से जे बैठ के ने बाप दऽ देतो ओ हमरा सबके होतै हाँ ओ बेटा के होय है का ठीक छै हाँ बाबू हाँ दाई एकरा सबके कतबो कुछो कहबह कोनो फर्क नहीं पड़े वाला है ताहि दुआरे छोड़ा झंझट अरे ओते तू अड़ जाने छै कैला अड़ जाने छै ओते आँय ओते धन धन सम्पत्ति है तैयो तू दुख कटबह हाँ चल हम बेटी छियै जहिना ओ बेटा छै तऽ हमहूँ बेटी छियै ने सबटा जड़ जमीन हमरा नामे कर दिया जिंदगी भर तोरा हम जेना कहब तेना के रखबह अरे जिंदगी तोरी में आइए देखियो देख लियो बहिन के कते जासूस बड़का है का आँय? यही के लोभ है ये जमीने जथा के लोभ आँय? है हाँ तू बड़ चला हाँ। तू बड़ चला गे आँय, हाथ से बुड़बक दुनू प्राणी अरे करबै बाप के करबै बाप के हम रखबी तू जमीन अभी झगड़ा करे वाला टाइम नहीं है, अभी दिमाग से सोचे वाला टाइम है। अगर कहीं बाबूजी दाई के नाम से पूरा जमीन जथा लिख देते तो अपना सब कतऽ जम भीख मांग जेबै बाबू के किन्तु गोरा दो से सही कहै छी का। ओना फूल जमीन जथा हमरा नाम पर है ना सबटा तोरा नाम पर रहम नहीं बाबू तू हमरा से जुदा नहीं भऽ सकै छ अब कैला नहीं रहते घर में हमर बाबू घुट घुट के नहीं मरतै आय तू जो जो अपना घर कैला आय हाँ बाबू दोसरा दुआर पर जात के दोसरा दुआर पर आ आय? बेटी छियै दोसर कथी के बेटी छियै हौ नहीं, नहीं आय दुआर पर रहतै आ बाबूजी कथी ला रहू एहि दुआरि पर कथी ला रहू उएह घुटि घुटि के मरे दुआरे अरे जते जमीन जथा है ना हम अपना बेटी के नाम से करवा देबै ठीक रहते आ जिंदगी भर बाबू के सेवा करबै जिंदगी भर बेटी के नाम से कर बेटा कर तऽ फूट फाट पर अरे बेटा जहाँ के- मरो जरो कतौ बेटा के मरो देह में दम ना जे अपना लड़ जाता है नहीं तें दुआरे हम सब जे दाई काज दाई हम सुनू न करब कथी कहै छी तो आ रखबा, बाबूजी, खुएबा, पिएबा, बुढ़ारी सेवा सुधारी करबा। में समधियाना में जाके रहती तब नीक बात होतै आ आ नून तेल लगाओ नहीं कनी कम बाजू बाबू तोरे कहला आते जे हैं गलती जे से नहीं तो बस उतार के लोग ताना मारतो। नहीं जाथिन दोसर के जे दुआर बाप पर। के घर पर रखने छियै ई जगह अपना गांव भेज देबै ई बात तू सोचता हो ना तो बहू के बात करबे नहीं करता बाप के घर से बाहर निकलबे नहीं करता आय हो अते दिन से तोरा नाइन टा से पोसल का पालल का अते चीज केलक पढ़ा लिखा कर काबिल बन के बियाह दान केलक आ से बाबू के घर से ने बाहर निकाल देलहा आ, गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै आब एहन गलती दोबारा नहि होतै का से है भैया गिर गिर के तरह रंग नहीं बदलो अगर रखे के है तो हमर बाबू के सही से रखा अगर नहीं तो हम लग के जइबै नहीं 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 आदमी के बारे में शिकायत के मौका नहीं तो सुनाई देतो बुझली तो से है हो बाबू अगर कोनो तरह के दुख देलकै दुनू पर तो एक बेर खाली तू हमरा फोन करियो थाना फलार तो उतार देबे हम तेहने छियै बाप के दुखे में छोड़ देबै ले जाओ आँय? बाबूजी के ले जाओ खाना दियो खाला चलथिन बाबू चलथिन दाई अब तू की जगह घर नहीं बाबू नहीं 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 आइ दाइ नहीं तोहर जेथिन नहीं घरे। सब कोन छोट छोट देखै छ ना कोन त नहीं सुत काल्हि खिना चल जा बिन सरे हमरा बेटा हा के होत कोने तू होत नाइटा बच्चा हा छोड़ के आयल छी ठीक है जो दाई के गाँव थोड़ा बेसी दूर है ए, तऽ अरे नाश्ता बान्ह उस्ता के कऽ ओहि लियन कात- चाय पी लियन तऽ जायब हमर बाबू के ख्याल रखू हम खुशे रहब हमेशा ठीक। नहियो खा के जब तक हम खा के लिए नहीं होते हम खाली हमर बाबू के नीक से राखू ठीक ठीक जाओ दाई एहन ओरिया के गलती नहीं जइया। करे भैया जन्मदाता हो हुनके बुझल है संग में बहन चारू बुझल धाम हो आब दिक्कत नहीं होतै का पाप नहीं कर तू नहीं कर पाप खाना निकालू ना की मुंह तकै छी खाना खाना जाइ छियै निके रह जा ओरिया के जइया जा आ दूध से गरम कऽ देबै देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए अरे अपना गांव समाज में एहन बेटा पुतोह होइ छै जे बाप माय के कखनो देखे नहीं चाहत ओकरा चाहत कि घर से कखन भागल रहे भागि के रहे घर से ओकरा भेले नहि रहत लेकिन एना नहि करैके चाही आँय आइयो एगो माय बाप दल 10 गो बाल बच्चाके पोसि पालि लैए आँय परवरिश कऽ लै छै आ 10 गो बाल बच्चा मिलके एगो माय बापके परवरिश कयल नहि पार लगतै अहीं सब कहियौ तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटा पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे माइए बापके चरणोमे चारो धाम होइ छै ओकरा सेवा करू तभिए मेवा पबै।